यौ यौ नेनुआ ई बैसल बैसल सुतल कथी छियै? की कहि रहल छियै? ओ जमीन देखा जाके रहै से नहि बुझल अइ? कहाँ एहिठाम केओ छै भाई? एतऽ तऽ देखाए नहि रहल छै केओ। दूर दूर तक कतौ नहि छै। लोकेशन तऽ एहिठाम के देने रहै, एतऽ तऽ केओ कोनो छैहे नहि। कतऽ छै तऽ पीछे ओ झाड़ी मे एतऽ एक गोटे ठाढ़ देखा रहल छै। आज मौसम हुनके से पूछिए की? एहन अवस्था मे पूछबै? आज मौसम बेईमान है, आज मौसम। आदमी तऽ छै, लेकिन हम पता नहि, हमरा लागि रहल है शर्ट देख के जेना चिन्हल चिन्हल के बुझा रहल है। अहाँके तऽ आओर एते दूर से शर्ट चिन्हल चिन्हल बुझाइया। अरे हम कहि रहल कतऽ से छी। ओ शर्ट कोन कपड़ा पहिरने कोनो हेतै पहिरने तऽ शर्ट चिन्हल बुझाइया। एतऽ हमरा के डाउट चिन्हल? भऽ रहल है। अहाँ अहाँ चलू देखियौ। तऽ ई जमीन देखावे वाला आइए अहाँ ठानि देलियै जे आइए करू, आइ बहुत काज सब रहै यार। आज मौसम बेईमान है, आज मौसम आने वाला कोई तूफान है। अहाँ लेकिन अहाँ देखियौ जाकऽ, हमरा बुझा रहल अछि चिन्हल चलू ने। चिन्हल केओ। देखै छियै, पूछै छियै हुनका। बैगे में ई सब कतऽ से आबि गेल? ई सब तऽ एम्हरे आबि रहल छै। आबि गेल बुझाउ। यौ यौ, के छी अहाँ? अहूँ कहियौ ने, घुमिए नहि रहल छथिन। यौ कहियौ ने, घुमिए नहि रहल छथिन। यौ कनि उम्हर घुमू ने, कतऽ केओ छैहे नहि, ककरासँ की पूछिए नहि पूछिए महाराज। अहाँ सब एतऽ की कर रहल छियै? अहाँ एतऽ की कऽ रहल छियै से देखियौ, केना भेट गेलखिन। हमरा तऽ तनी लागि गेल रहता तऽ हम चलि गेलियै। आब देखियौ, हमरा भोरे भोरे हमर बॉस के फोन एलै कि जे एगो क्लाइंट आ रहल छथिन, बहुत इंपॉर्टेंट क्लाइंट छथिन, हुनका जमीन देखबाक छै, तऽ हम खड़ा छी। मतलब अभी जमीन देखबै वाला काज शुरू कर देलियै। अरे बड़ी देर से इंतजार कर रहल छी, नहि आबि नहि रहल छै, पता नहि की। कहीं अहीं सबके तऽ नहि देखबाक अछि? आ गेल तहन। नीके बात ना, अपन लोक। अहीं सब छियै? हमरो सबके जमीने देखे लए आबे के रहे एहिठाम, हमही सब एलियै तऽ लागे अहीं छी एहिठाम देखबै लए आब। ई तऽ बढ़िया भऽ गेल जे ई जमीन देखे तऽ आब आसानी से जे छै से अपना सब देख लेब जमीन बिना कोनो झंझट के। आब तऽ सही नहि तऽ फेर अपन आदमी निकललहुँ अहाँ तऽ। अहाँके कहि रहल छलहुँ ने जे हमरा शर्ट चिन्हल चिन्हल लागि रहल है। अहाँके कॉलेज तॉलेज सब ठीक अछि ने यौ? हाँ, सब ठीक, खाली कैल्शियम के कमी हमरा है। कहैत रहे जे शर्ट हमर चिन्हल बुझा रहल है। सही में अहाँके ई योगा वाला में अहाँ इएह शर्ट पहिरने रहू। शर्ट हम नहि पहनैत रही भोर में, हम कहलियै कि पहन लै छी, फाटे जा शर्ट के। हमरा पूछऽ के रहै जे मने अरे अरे, बुझ बुझ बुझी, हाँ, बियाह नहि भेल हन हमर। अहाँ बेर बेर हिनका पूछि कऽ एकदम दुखी कऽ दै छियनि। ई सब के काज बंद करू, छोड़ू। बियाह तियाह कोनो चीज छै, भए जेतै। नहि हेतै भाईजी, नहि हेतै, हम मानि लेली भौजी, नहि हेतै। एखन अहाँके उमरे कते भेला, भऽ जायत बियाह। एते उदास निराश नहि होइयौ। केहन केहन के बियाह भऽ गेलै, अहाँके किया नहि हैत? अहाँ काजुक लोक छी, एते 10 तरहक काज करै छी अहाँ बम्बई मे रहि कऽ। अहाँ मानि लिअ जे छै से एते एहि सब लए चिंता नहि। अहाँ सबके सही में जमीन लेबाक अछि? लेबाक छै तऽ जमीन तऽ आब देखबै, पहिले देख लै छियै, किछु भऽ जेतै कोनो ढंग के बुझेतै, रेट तेट बुझा देब तहने ने किछु। भाई साहब, बता नहीं सकली हम कते संघर्ष के बाद हमरा ई नौकरी भेटल। हे, ई काम नहि छूटे के चाही। नहीं नहीं हम भाई, सब नहीं भाई, किया एकदम चाहब जे छै से जे हम सब तऽ अहाँके चाहब जे भाई नीके से होय सबटा काज। अहाँके जमीन लेके आदे, एक से एक जमीन देखबै छी, पागल भऽ जेबै अहाँ सब लाल टपकर जमीन देख के। चलू। चलू तऽ हम सब जेबै। स्कूटी से निकलै छी, ई अपन गाड़ी साइड देता। गाड़ी के सर? ना ना, कथी कहियै? हम केनाहिते लिफ्ट एना एना के मारलियै तऽ मांगलियै तऽ दऽ देलकै। मने अहाँके गाड़ियो नहि देने छथि कंपनी, तऽ केना जेबै स्कूटी पर 3 आदमी? मानि लिअ केना दिक्कत भऽ जेतै एहि पर मे तऽ। नहि नहि, केना होबै? हम हमरा बीच में बैठ जायब, हम बैठब तऽ अहाँके पतो नहि चलत कि हम बैठल छी। हँ, बीच में। अच्छा चलू, देखै छियै, प्रयास करै छियै। हँ, भऽ जेतै, चलियौ ने। हम नवका नवका सिखलियै ने। हमही चलबै छी, अहाँ सब बैसू पाछा। नहि नहि, एखन अहाँ नव सिखुआ छी, 3 आदमी से अहाँके हैंडल नहि सम्हरत, अनेरो खड्डा में गिर जायब हम। भाईजी, अहाँ ठीक कहै छियै। भाई, भौजी, अहाँ चला लेब ने, अकेले जब रहत तऽ चला लेब। भाईजी, अहाँ चलियौ ने। हम चलाउ तऽ फेर ई बैसथिन कतऽ फेर? सीट पर बैसथिन और कतऽ बैसथिन? हम ने बीच बीच में बैसथिन कि पीछे बैसथिन से हम बीच में आ पाछा नहि बैसब ताहि सब वाला छी, तें हम कहि रहल छी हम चलैतो केहन बढ़िया, अहाँ सब पाछा में बैसतो झूठे के बीच में, बीच में हम किया बैसबै? भौजी, भऽ जेतै, अहाँ बैठियौ तऽ। अहाँ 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 बैसियौ, हम बतबै छी। अहाँ बैसियौ, अहाँ अहाँ आगे बैसियौ। पीछे का सब। उतरो, उतरो। आप देखियो, एकदम जमीने जमीन छै, एकदम ताजा ताजा जमीन छै। उम्हर देखियो, जहां तक अहाँके नजर जाइए सब अपन छै। एम्हर देखियो भाईजी, एम्हर जहां तक अहाँके नजर जाइए सब अपन जमीन छै। अहाँके पिछौती में देखियो, पूरा जमीन जे छै अपने छै। तऽ आब बतैयो, ऊपर देखियो, ऊपर में पूरा बादल लागल छै। जल्दी से एकरा फाइनल करू या भूमि पूजन करा दै छै। की की भाईजी? भूमि पूजन? अरे, पूजा पाठ छोड़लियै रे, कराए रहल छियै ने यौ। अरे भौजी, अहाँ सब तते हमरा सिखेली ना, ये आब तऽ हम एकदम पारंगत भऽ गेलियै ने। बताउ। पूजा पाठ के सामग्री सब सेहो? ए, सब भरल छै एहिमे, कुश, जनउ, चाउर सब लगे आइए। ठीक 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 छै। हम तऽ आब शंखो बजा लै छियै भौजी, बहुत बढ़िया बजबै छी। फूक बजाबे वाला ना? हँ, अरे खूब जोर से आवाज करै छियै। तहन ठीक है। लेकिन हमरा ई ताजा जमीन की भेल? ताजा जमीन हम नहि बात बुझलहुँ भाई। अरे भाईजी, ताजा जमीन मतलब अभी फसल कटलिया, देखै छियै पुआर के टार लागल छै, एकदम ताजा छै। आ देखियौ फूल, चारो तरफ फूले फूल छै, कते उपजाऊ छै। अहाँ देख लियौ एक बेर, पर्पल रंग के फूल आगे भेटत ने दरभंगा में तो। कथी फाइनल भाईजी? नहि नहि, तहन तऽ अभी खेती वाला जमीन तऽ नहि लेके। अहाँ बुझिते छियै, खेती पर अन्न उपजै छै आ पूरा दुनिया मे एखन जे छै से जनसंख्या एते बढ़ि गेल छै जे अन्न के कनि दिक्कत होय वाला छै। भूखमरी के समस्या एते बेसी भऽ गेल छै, तऽ जमीन पर मे अन्ने नहि उपजतै तऽ रहि कऽ की करबै, हमरा से कहू। एहि लए ई जमीन ठीक छै, कोनो जतऽ घर बनि सके। ई खेती वाला जमीन के ऑक्यूपाई केनाइ ठीक बात नहि। नहि तऽ अहाँ कोनो जमीन अहाँ चूज करियौ ने, कोनो एम्हर उम्हर मे। तऽ ठीक छै ने, तऽ हमरा सबके छै जे ओ वाला देखा दियौ। ओ घर के कात वाला? हँ, ओ घर के पाछा। अच्छा अच्छा अच्छा, ऊ वाला अपन नहि छै। तऽ उम्हर जे छै ओ गाछ वाला से से देखा ऊ दियौ। वाला? हँ। ओ अपन नहि छै। तऽ अहाँ उम्हर वाला ई देखा दियौ, उम्हर वाला जे छै ई। ऊ जे बहुत सुंदर लागैया से? हँ। अच्छा, ई जे गाछी के लग, गाछ लग छै? अच्छा, ऊ वाला। अरे ओ तऽ बहुत सुंदर छै, लेकिन ओ अपन नहि छै। अहाँ कहै छियै एतऽ से ओतऽ तक सब अपने छै, तखन अहाँ जे छै से कहै छियै ई नहि छै, ओ नहि। भाईजी, लेकिन ई जमीन बहुत बढ़िया छै, देखै छियै कते बढ़िया बादल लागल छै एकदम। नहि नहि, तखन तऽ आब दोसर जगह तहन। अहाँके ई खेती वाला नहि चाही ना? तहन ठीक है, कोई बात नहीं। अरे जमीन है, जमीन छै, आउ अहाँ हमरा पीछे पीछे आउ। अभी अहाँके जे देखायब ना, अहाँ मना नहि कऽ पेबै। हम हैंडल थोड़े छै, पेट हमर हैंडल पकड़ने छै। ई देखियौ, ई एकदम फ्रेश जमीन अछि, अहाँ सबके बहुत पसंद आयत। केहन छै? फ्रेश जमीन? ई तऽ हमरा वएह जमीन बुझा रहल है, नहि यौ? ई तऽ हमरा ओहने जमीन बुझा रहल है। ओ जमीन नहि छै। नहि नहि नहि, ई तऽ हमरा सेम जमीन बुझा रहल अछि। लागैए हमरा सबके घुमा फिरा कऽ फेर दोसर दिशा से जे छै से एहिठाम लऽ कऽ आबि गेलहुँ, जे हमरा सबके दिशा भ्रम भऽ जाय जे ई दोसर जमीन छै। ई सब ठीक बात। अरे भाईजी, घुमा फिरा के हम अहाँके बेवकूफ बना, हम अहाँके की बुझै छियै? हम कहै छी कि ओ जमीन नहि छै, ओ जमीन दोसर रहै। ओ जमीन के ऊपर में बादल छलै ने भाईजी? भौजी, छलै कि नहि छलै? एहि जमीन में देखियौ, ऊपर में, एहि जमीन के ऊपर में आसमान साफ छै। कुछो अहाँ सब कहि रहल छियै कि वएह जमीन देखा रहल छै। बादल के देखल जेतै। लेकिन हम सब जमीन खरीदे एलियै कि आसमान खरीदे एलियै, बताउ? आसमान साफ छै, आसमान तऽ सब जगह कखनो रहै छै, बादल कखनो नहि रहै छै। ई कोनो बात नहि भेल, अहाँके एकदम गलत बात कऽ रहल छी। जमीन लेबै कि आसमान किनबै? अरे भाईजी, ओ जमीन नहि छै। हम अहाँके कई ला बेवकूफ बनब? हम बुझै छियै ने, जमीन देखबै वाला सबके ई धंधा रहै छै, एके जमीन के 4 बेर बेच देनाइ। बड़ा हम बुझै। अरे भौजी, अहाँ हमर भरोसा करू ने, ओ जमीन नहि छै। अहाँ सब के साथ किया करबै? हद छै। हमरा तऽ वएह जमीन बुझा रहल है सबटा। ई की अहाँ टंगने छी? कहाँ चश्मा छै ई? कथी लए? सरकारी टंगने छी। अच्छा, ई तऽ कंपास छै। कंपास छै तहन एहिमे अहाँ पता करियौ जे हमसब कतऽ खड़ा छियै, उएह सब सेम जमीन पर कि नहि। एहिमे तऽ पता चलै छै सबटा। नहि, ओ हमरा पता छै कि एहिसे पता चलै छै, लेकिन ई नहि पता चलै छै कि एहिसे केना पता चलै छै। तऽ पता की है? हमरा नहि पता, अहाँके तहन फेर पता? नहि, तहन फेर ई उएह सेमे जमीन अछि ई, एहिमे फेर अहाँके पता है नहि से पता कऽ लियौ ने। हम सब किया पता करबै? अहाँ कंफ्यूज भऽ रहल छी, अहाँ पता करू। अरे, लेकिन हमरा नहि नहि ने बुझल आबै हे। भौजी, कते सुंदर लागै छै। ए भाईजी, ए, देखियौ ने। हे भाई, देखियौ ने। ई कंपास में ई सब थोड़े देखल जाइ छै। अहाँ और अनेरो खुश भऽ रहल छी। ओहिमे जमीन पर मे, स्थान पर मे डिग्री पता कयल जाइ छै कि कतेक नॉर्थ में छी कि साउथ में छी, केना छी, किम्हर छी। भाईजी, अहाँ हमर भरोसा नहि कऽ रहल छी। हम कहि रहल छी ओ जमीन नहि, नहि पसंद आयल? नहि, जमीन तऽ नहीं जमीन समझ में पसंद की आबि रहै, रहल। जमीने कोई छै। बात नहीं भाभी, अभी चलियो ना, अभी अभी आइयो, कोई बात पसंद की रहै, जमीने छै तऽ ओ नहीं। नहीं कोई पसंद रहै। बात नहीं छै भौजी, फॉलो करू, आओ हमरा पीछे पीछे आओ, आओ। देखियो जमीन। पक्का इएह छै? अरे, इएह छै भौजी। उतरियै? एकदम उतरियो। उतरबै तब तऽ हम उतरबै, हम तऽ लटकल छी। ई देखियो जमीन, सुंदर लागल? एकदम पहाड़ के बगल में छै, मस्त छै, बाउंड्रीओ जमीन कयल छै। तऽ ठीक छै, लेकिन ई तऽ हमरा बिकायल जमीन बुझाइया, पूरा बाउंड्री ताउंड्री घेरल छै जमीन। हँ, हम लागैया बेचले जमीन हमरा सबके बेच रहल छी लागैया। अरे ई भाईजी, कोनो रहल है, बेचले जमीन पर तऽ बनल छै, सब चीज बनि रहल अरे छै। भाईजी, अहाँके हम ई दिखा रहल छी कि ई बाउंड्री वाला एहि चलते देखा रहल छी कि कंस्ट्रक्शन के काम चालू छै, लोग जमीन खरीद रहले हन, मिलत नहीं बाद में। अहाँ सब लऽ लिअ। अहाँ हमरा सही से बता, अहाँ सबके जमीन लै के है कि नहीं लै के है? लै के है तऽ कते लै के है? जमीन तऽ लेबाके अछि, आज कते लेके है? 10 धूर, 10 धूर न लेके है, ओहिसँ बेसी जमीन तऽ नहि लेके है हमरा सबके। 10 धूर? हमारा सर हमरा कहलखिन कि 2 कट्ठा चाहिए अहाँके। 2 कट्ठा जमीन लऽ कऽ हमसब की करबै? ओते जगह सबके कमे के जरूरत है, छोटे जगह के। ए महाराज, गणित बड़ा कमजोर है अहाँ सबके। महाराज, 10 नंबर भेले कि 2 यो? अबे कहाँ से नंबर करिए कि जमीन 10 धूर? हमरा लागैया धूर और कट्ठा के मतलब किछो नहि बुझल छै। 1 कट्ठा में कते धूर होइ छै से बुझलो होइ छै? महाराज, केहन बात! फेर हमरा पे अहाँ अंगुली उठा रहलियै महाराज। हरदम अहाँ साबित करै छी हमरा कुछ न। 10 नंबर भेलै कि 2 नंबर भेलै? भौजी, अहीं बतैयौ तऽ महाराज, 10 धूर नंबर भेलै नहि यौ? ए महाराज, ई 1 कट्ठा में क्या धूर होइ छै? 1 कट्ठा में अहाँके कट्ठा बीघा बुझल अछि? हाँ, बुझल है। तऽ के एक एक बीघा में क्या कट्ठा, 1 कट्ठा में कते धूर? एना ई जमीन बेचथिन? अरे, तऽ 10 धूर मतलब भेलै ने, मतलब जमीन अहाँके धूर, कट्ठा, बीघा किछु नहि बुझल अछि। हाँ, धूर, धूरो से जमीने नापे छै आ, कट्ठा से भी जमीने नापे छै। अभी हम अहाँके नापि के देखा दियौ? बोलू, नापि कऽ। ई इंची टेप लऽ कऽ, ई इंची टेप से जमीन नपाइ छै? बताउ तऽ, ई ई ई की, ई की छै? यदि एक रत्ती फीता लगायल छै, अहाँके बुझले नहि अछि। अहाँ हमरा कहू, 1 कट्ठा में क्या बीघा होइ छै? फेर अहाँ कहबै जे अहाँके नौकरी हमसब छोड़ा देलहुँ। अहाँके देखू, अहाँ अपन घरक लोक छी आ बेर बेर सब चीजमे अहाँके इएह दिक्कत भऽ जाइए। 20 धूर में 1 कट्ठा होइ छै, 20 कट्ठा में 1 बीघा होइ छै, से सब कि तहन अहाँ केना जमीन बेच रहल छियै? तहन अहाँके नहि एकड़ बुझल हैत, नहि यार्ड बुझल हैत, अहाँके तहन डिसमिलो नहि बुझल हैत। डिसमिल नाम सुनने छियै हम। बुझलियै कि हमरा बेवकूफ नहि समझियौ अहाँ। 1 डिसमिल में कते जमीन, कते यार्ड होइ छै? ई, यार्ड, यार्ड 1 डिसमिल होइ छै। यार्ड फेर गज, मतलब 1 गज, 1 गज में कते स्क्वायर फुट, से बताउ। 1 गज महाराज गज तऽ हे हमरा अहाँ बेवकूफ नहि गज मतलब हाथी होइ छै हम हाथी लऽ के आना पाबै लए। आइयो हमरा की मूर्ख बुझै छी की अहाँ? हाथी नहि तऽ गज ये ने कहै छथिन गज। ये तो गज जमीन नापे वाला, ई सब गज यार्ड स्क्वायर फीट मीटर ई सब किछु नहि। स्क्वायर फुट बुझै छियै? स्क्वायर फुट से चाही तऽ हम बताउ, स्क्वायर फुट से नापि लेब। अहाँ मीटर किलोमीटर किछो बुझै? बुझै छियै ना मीटर? महाराज हम मीटर नहि बुझै छी, किलोमीटर। अहाँके क्या किलोमीटर के जमीन चाही बताउ? जमीन किलोमीटर से कहिया भेटऽ लगलै यौ? जमीन किलोमीटर में बिकाय? किलोमीटर से दूरी नापै छै, जमीन नहि नापै छै। मतलब अहाँ की यहाँ अहाँ ओ तकनी से उएह किलोमीटर में जमीन नहि होइ छै, किलोमीटर में दूरी नपाइ छै यार। बुझियौ अहीं कहियौ। किलोमीटर से छोड़ू जमीन हमरा कहिया तऽ भेटऽ लगलै यौ? अरे महाराज, अहाँ सब फँसि गेलहुँ। पहिला बेर जमीन लै लए एलियन साँझ की? भऽ गेलै। अब देखियौ, एना मे जे छै से बहुत देख देख के दिक्कत अहाँ दऽ देलहुँ। स्क्वायर फुट में लेबै अहाँ जमीन? स्क्वायर फुट में लेबै? नापि स्क्वायर फुट में केना देबै अहाँ? भाभी देखियौ, हम बुझै छी ने फुट मतलब पैर। हम चलि के अहाँके बता देब कदम के हिसाब से अहाँके। फुट मने पैर आ कदम स्क्वायर फुट यो वर्ग फुट होइ छै। वर्ग, वर्ग मने बुझै छियै अहाँ? वर्ग हम पढ़लियै चल, चारो तरफ से बराबर होइ छै जे वर्ग, वएह वर्ग ना? हाँ, वएह वर्ग, वएह स्क्वायर। तऽ स्क्वायर फुट मतलब कि एक फुट मने कदम बुझि रहल छथिन आ 10 कदम हमरा एना थोड़े होइ छै यौ, यौ, स्क्वायर एतऽ फुट कृष्ण भगवान ने 3 कदम नापि कऽ जमीन देबऽ लए एथिन। छोड़ू, आब अहाँके फोन आबैए, फोन उठाउ अहाँ। एक मिनट। हाँ, हमर सर के फोन छै, सर के। हेलो सर। हाँ सर, प्रणाम। हाँ सर, देखा रहलियै जमीन। नहि, वएह बाउंड्री वाला के बगल वाला देखा रहल छियै। हाँ, वेस्ट में छियै सर, वेस्ट में। नहि सर, हमरा तऽ मैसेज आयल रहै वेस्टे वाला। कोनो गुन्डा मवाली के जमीन देखा देलक अहाँ सबके। सर, ओ पहाड़ के बगल वाला सर। सर गलती भऽ गेल, हमरा माफ करू सर। हम कंफ्यूजन भऽ गेलै सर अभी। हाँ, अभी तऽ हम छी ओ पहाड़ के बगल में नहि छै जमीन जे बाउंड्री कयल छै, ओहिके बगल वाला में। हाँ, धीरे धीरे पसंद आ रहल छै ने जमीन। हाँ हाँ, आबै छी। हाँ, पसंद तऽ आबि रहल छै। ओ कहलखिन कि जे नापि कऽ दऽ देब, तब हम नापैत रहियै अभी। केकर? हुनकर बम्बइयोमे जमीन छै। नहि नहि नहि, निकल रहलियै सर। की भेल यौ? अभी निकल रहलियै ना। पक्का कोनो गुंडा मवाली के। कक्कर जमीन लऽ, कोनो डॉन तौन के जमीन लऽ लेलियै अहाँ की? जमीन देखा देली, कोनो डॉन तौन के जमीन देखा भाईजी देली। गुस्सा शांत करू आ निकलू यहाँ से जल्दी। की भेल? अहाँके नहि पता? अहाँके पता ही केकर जमीन छै? ककरो हमरा सबके जमीन कनि ठीक लागि रहल छलै, एहिमे से 10 धूर लऽ लेतियै हमसब जमीन, तऽ आब आप कहै छी जे आब निकलू। पता है केकर जमीन छै ई? ककर जमीन छै? नीतीश कुमार के। नीतीश कुमार बम्बइयो में जमीन लऽ रहल ये? जल्दी चलो यहाँ से, नहीं तो ई जमीन कखनो पलट जाए। चलो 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 चलो, चलो। अहाँके पता अछि तऽ पता करियौ।